लक्ष्मी घर दरिद्र बाहर, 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 लक्ष्मी घर दरिद्र बाहर। राख दे राख कते राख बाबू वाह राख रे बेवकूफ तो पढ़ली लिखली कथि कते राख दा एकटा तो साफ सरपट्टे तो नीचा राख रे नीचा रे एकरा फानैयो पड़ै छै। हां फान जो ए पटक्का फुटको पटक्का फुटको चप्पल चप्पल खोल के फान छै चप्पले समेत फानै छै। कहिया सिखबी कहिया सिखबी? 11 बेर नहीं रे 11 बेर ना 5 बेर 5 बेर। अब तू फानन बाबा हमारा लग गया। हमें नहीं फानबो तोई फान छोड़े सब फाने जा कि हम फानबो। ए दौरा हो लोकसभा आग लगले हो, ए दौरा हो लोकसभा आग लगले। दिमाग तो खराब तो की आग लगले देखो देखो आग लगले ओ भाई आग लगले हो आग लगले ना। अरे हुक्का पाती जलबै छै हुक्का पाती। पाती ककरा कहै छै हो बाबा? अरे हुक्का पाती लक्ष्मी पूजा है छै ने दीपावली में ओहि में ये हुक्का पाती जब पटक्का फोड़ै छै। हां पटक्का फोड़ै छै। ओ तब त हम पटक्का फोड़बै। हां ए एखन न फोड़ हमरे फोड़ै छै ओ न ओ अलग हट के फोड़ अलग हट के बढ़िया फोड़ बढ़िया फोड़। मार देबी क्या करा नहीं पढ़ के तुम मार देबी करा। अरे हम छोड़बे ना छोड़बे ना सब छोड़बे करा निकल उरले छै तू एकरा मारबे करी। छोड़ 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 छोड़बे भाई छी तू ना भाई छी का अब करा पढ़े ले जाय ले करिए ती भैंस चरबे ले जाय विज्ञान पढ़ लगे क्या करे भैंस चरबे ला दिमाग रहते ना एहन काम एहन काम कर दिया जे मजबूत जगह रहे छै ना। अच्छा ओते एकरा फोड़बी पटकबी मजबूत जगह है या मजबूत जगह माथा मजबूत रहे छै मजबूत जगह पर। ओ समझ गेलियै आप समझ गेलियै जेना माथा कुछ मजबूते छै। हां छै ने मजबूत। हां एना माथा बोलो जेना है कोनो पत्थर बोलो। हां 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 ए दीवार बोलो। हां अब तोर माथा पर नहीं मार दिया। ओ माथा पर नहीं मारने छै मजबूत जगह पर फोड़ना छै। समझ गेलियै समझ गेलियै तू घायल कर दिया अभी आप से नहीं करबे समझ गेलियै आप पूरा समझ गेलियै। एना नहीं छै दीपावली में पटाखा फोड़िया लेकिन एना के फोड़ना केकरो बगल में ना। ठीक छै समझ गेलियै समझ ना सुना ना एकरा दिमाग त सब एकदम समझ गेलियै। साला कह रहे न हमरा संग चल पढ़ैला तू तो बहुत बड़ा गलती कर ली। तू सिनेमा हॉल के शो मारेगा आप से नहीं देखबे सिनेमा नहीं नहीं देखी कान पकड़ एकदम नहीं देखबे कान पकड़ नहीं देखबे एकदम पढ़बे सिनेमा नहीं देखबे। ट्यूशन पर तोरा भेजे रहे ट्यूशन पर ऐसे 3 गो ट्यूशन धर लेबे। तू भैया के साथ जेबी एकदम जेबै ऐसे पढ़े ले जेबै जेबै कोचिंगो जेबी आ विद्यालय भी जेबी। हां अखन जानती ना में जेबै शामो में जेबै। आ दीपावली के बारे में अखन तू जानती ना तोरा एते परेशानी हेतियो आ सब अपन अपन गार्जियन लागे थे तू जे घायल के आदमी केकरो माथा पर पटक देली पटक्का फोड़ देली केकरो हाथ झड़का देली आइना पटक्का फोड़े छै। आप से जान गेलियै आप से जान गेलियै जाने जब वो आई किया ना भागला ई जब जा रे विद्या हाइब्रिड कोचिंग सेंटर तो छोरी सब के खाली लाइन मारे रे अरे ना हो झूठे कर रे ओ छोरी के लाइन मारे रे ओ छोरी के क्या करे पड़ते तबे ही सुधरतो ही मना ने सुधरतो ही जब लोड पड़ते ने करा माथा पर अपनी गच गच लिखते। ना ना आप पहले हम पढ़बै तबे कुछ करबै। आ उ छोटकी छोरी के लाइन मारे रे ठीक छै। आ पढ़े ले छियै, समझ एकदम गेली पढ़बै, बात? हाँ, समझ गेली बढ़िया से। एहिमे लक्ष्मी पूजा होइ छै, घर अङ्गना दिया बाती जलाबै छै, हुक्का पाती खेलै छै, ई भेलै लक्ष्मी पूजा। ठीक छै। अहाँ सब देखे रहियै ई मैथिली कॉमेडी, पवन सनैया के न्यू मैथिली कॉमेडी। अहाँ सब चाहे छियै ई मैथिली कॉमेडी जल्दी से जल्दी अहाँ तक पहुँचे, पवन सनैया म्यूजिक चैनल के अहाँ सब्सक्राइब करबै, लाइको अहाँ करबै, कमेंटो करबै, शेयर करैके लिए अहाँ नहि भूलबै। जय मैथिली समाज, जय मैथिली समाज, जय मैथिली।